गदैया गदैया जेठकी बहू पानी आनि देलकै तऽ कते प्रेम से पियै है। ये बुआ ये कैले आते कानै छी? चुप भऽ जाउ ने। देखियौ, मतारि बाप रहे से अपन आ सतबा मतारि में बहुते के फरक रहे। मारबो करे आ पिटबो करे, हमर कुछो नहि कहि सकै छी। आब कथी करिए हे साउस? आइए भौजी, हमरा एते मारे है, दशा करे है, तऽ अहाँ सब तऽ हमर अपन दर्द याद छियै, तऽ अहाँ सब नहि कुछो कहि सकै छियै ओकरा। ये बौआ, ओ हमर अपन साउस है से हम ओकरा समझेबै आ कहबै। आइ अपन साउस गलती करे है तऽ कनि अपन पुतोह रहे तऽ हटे डटे है। हम ओकर कोइ नहि छियै। दर दियादमे का के केकर होइ है से कहै है। आ टोला पड़ोसा के लोक जाइ तऽ सबके पैसा के गर्मी देखबै। ओकरा पैसा पर गुमान भऽ गेल है आ ओकरा एते गुमान भऽ गेल है पैसा पर ने से इंसान के इंसान नहि समझे उ। तऽ हम ओकरा कथी कहबै, अहीं कहू ने। आइए बौआ, एते मारे पीटे है, ओते जे सहि कऽ रहै छियै, अहाँ कैला नहि बजै छियै ढिठगर से? ढिठगर भऽ कऽ बजबै तब ने ओकरो डर हेतै। आ जते अहाँके मारे पीटे है ओते डराइ छै, ओते अहाँके चपत ओ। आँय गे माय, गे माय, हम तऽ कहै छलहुँ बढ़िआँ आदमी है, आ ओ केहन नगिनिया है हमर सौतिन, केना दोसरके धिया पुताके सिखबी झगड़ा करैके लागी। ये भौजी, ओ हमर माय है, ओकरा हम अपने माय जकाँ मानै छियै। केना हम ओकरा से मुंह लगा लेबै, कहू तऽ? देखियौ तऽ बौआ, अहाँ बच्चा छियै से अहाँके सोच केहन यऽ, आ ई बुढ़िया मौगी भऽ कऽ कीड़ा फड़ि गेल है दिमागमे सरलाहीके। अहूँ सब तऽ सीखतै। आ एकरा तऽ नरकमे नहि बास हेतै। कैला अहाँके मतारि मरि गेलै, अभी ओहि घरमे एलै तऽ ओ अहाँके मतारि ओ भेलै ने, अहाँके अपना बेटी जकाँ मानिते नहि अइ। ओते अथी करतै, दर्द देतै, ओते दुख उछन्नर देतै। आ हम जे कुछो कहबै तऽ हमरो झगड़ा करतै, ताहि डरे हम नहि जाइ छियै कुछो कहऽ। गै सतीन, कीड़ा तऽ पड़तौ तोरा से दोसर के धिया पुता के एना सिखबै छी। भौजी, हम घरे जाइ छी, बहुते काम है घरे। कनि खा लो ने बुआ तऽ चलि जायब। नहीं भौजी, भूख नहीं है, जाइ छी। अच्छा से रह। हाँ तऽ जाउ अहाँ अच्छा से रहब। अहाँके भूख होइ हैत तऽ अहाँ डरसँ नहि खाइत हेबै से मारत। ये बुआ, कनि की खा लो ने, हम नहि कहब। भौजी, सही में नहीं कहबे ना? केहन बात बजै छै बौआ, सोहमे अहाँके बात ओहि नगिनिया के हम जायब कहै लए। देखी तऽ भूख लागल है, डरसँ कोइ नहि खेबै। चलू चलू। हे भगवान, हे राम, हे प्रभु, बाप रे बाप, कोन कोन दिन देखबैया भगवान हमरा। बाप तै लै लै, अरे बाप रे बाप, बाप केना भेलो? बियाह फिक्स भऽ गेलै ना? रे कन्ना होतै, तोहर नाम सुनते तऽ सब मना करै छै। एहिके मतलब बियाह फिक्स नहि भेलै? नहि। तू झूठ बाजै छ। तू बुझाइ कुछ कह देना बतै पर बियाह नहीं करती वो हम लाते ओना बियाह करबे करते। हम देबो हमरा आँटि कऽ रे। एक बेर कही से बुझै नहि छै रे पागल कुत्ता। रे तोहर नाम लैते तऽ सब हर कहियै हैं, पगलेट है बलू, बंठा है बलू। रे तू केना के हमरा नसीब में सटि गेल रे? जब हमर बियाहे नहि होतै तऽ हम जी के कथी करबै? हम जाइ छी मरि जाय। जा जाइ अरे रे रे, अरे वाह, अरे अब पटिया हम मरि जेबै। कत्ता एहिमे एहिमे पैंस लतै के मरि जेबै, एहिमे फाँसी लतै के हम मरि जेबै। आब कर तू तू पतबा ना एहिमे एहिमे। अरे ओ तोरी के मरवा मरि गेलै, भागि गेलै, बुढ़िया चलि गेलै, लेकिन ये आफत के हमर कपार में साइड देलक रे। कोई गार्जियन चाहतै आइ कि अपना बाल बच्चा के बियाह नहि होय? रे हमहूँ चाहै छी कि एगो बहुया आवे, कऽ कऽ खियावे, आइ अपन हाथ गोड़ झड़का के खाना बनबै छी, आ तू केना नहि बुझै छलो? हम नहि बुझबा। हमरा मिलके एहि गाँव में तब के बियाह भऽ गेलै, एगो हमरा बियाह नहि भए तऽ हम कथी करिए? तू नहि करा दै छ, तू अथी कऽ दै तब हमर माय रहितै तऽ बियाह करा देतै। तू नहि बियाह करा दै छौ, हम जाइ छी अपन माय लग। देखी ने कहै छै गुतबा तऽ गुतबे रहेगा, गुतबा रहेगा। अरे साले, माने हम तोरा फांसी लगा दियो। तो कथी करी है? बैठ बैठ बैठ। हम नहीं बचबो, हम पार्टी ल तक बैठ। अरे तोरा आर खातिर दहेजो नहि मंगै छियै बुझलिही, आ कहै छी ओहने बियाह करबै तैयो नहि मानै है। तोय पता तोय पर बियाह अरे आब की भेलौ? अब दादी कह दिया बताया तिकन दो तू ना अहाँ दहेज तू नहीं मांगा, दहेज उनते दह तब बियाह होते। आयो आते दे धन संपत्ति है तब के लायक के ततबा आय ततबा ते तत। अरे ततवा तती रे ततवा रे चोट्टा रे रे, तू चाहे छी उल्टे दहेज दऽ के बियाह तोहर कराबी रे। गांव समाज के लोग की कहतै कि ई पंडित बता भ गेलै रे, बेटा जन्मा के उल्टे दहेज दै है, गांव समाज में हमरा चल देत रे। आ एगो बात कहत तू अपन इज्जत पतिता देखी त अमल कुत्ती नहीं देखी त आय तोर मन कथी है ती एकर बियाह नहीं करा देबे, ई कुमाले रहतै एना कला तू हो हमर बियाह तल लगी तू उल्टे दहेज दह दू कट्ठा बेच पड़तै बेच के बियाह कला हमर। ओ सार बियाह करला मन जे छन छन तोरी के। अरे कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। बाप रे बाप, धन्ना सी बेटा जरा बुला ले ले छे। ये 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 दिमाग में घुटाला ई बात दू कट्ठा बेटा हमर बियाह तो दा आ नहीं बेचबह त ताल हम ना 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 मर ना दबा मर दबा। ठीक ठीक। हाँ। घर में उधाया उधाया आ तोरा हम बियाह तोरा फिक्स करबैयो। उहे उहे लत्ती दले देखला हम रास्ता में देख लिया तते क्वांत अब दले अब। अरे जो ना घर मरा तोरी के। बाप रे बाप रे, दादा परदादा के अर्जल जमीन जायदाद बाप रे आई हाथ लगवा रहल है जे हम कहियो हाथ में लगैले रहलहुँ। आई बाप रे बाप, आब की करब एकलौतवा है बाप रे, नहीं जे करा देबै तऽ ई धन सम्पत्ति लऽ कऽ हम की करब? जाइ छी केहनो नहि केहनो फिक्स कहियो देबै। ये बिजली काटी छी। हाँ कनिया रुको ना, कतऽ जाइ छियै माँ? कतऽ जेबै कनिया, जाइ छी खेत पथार देखऽ के लागी, कते दिन से नहि गेलियै ना तऽ धोछियाई बेटी से सबटा बैल उजाड़ि के धऽ देलकै ग। आ एक काकी एगो बात कहू ता, नौकर सन के बेटी के घर में छी बैठा के रखने आ एते रौदा ने अहीं जाइ छी देह सुखाबे। हे कनिया कथी कहै छ, उ धोछियाई बेटी आजकल हमर एको गो बात नहीं सुने है, कहलो काम नहीं करे है, की जाने गेली ओकरा मति गति में कथी चले है। ये काकी अब अहाँ के बात के ना सुनत, अहाँ प्रति तऽ भड़कबी है, एकरा सिखबी दूगो बुद्धि दै है तऽ अहाँ के बात के ना करत कहू ता। अहे कनिया ई बात कह त, हमरा बेटी के के भड़काबे है के कान भरे है? अहे कनिया एगो बात कह त, कोन एहन सौतीन के हिम्मत भेलै जे बिजली के घर में पैस के आ बिजली के घर में झगड़ा लगाबे है? किनका नाम कह त खोल के। ये काकी दोसर के कहतै, हमरे सौतीने बा फ्रूटी से कहै छला अपना आँख से देख लिया हम सिखबै। तब कहे कनिया जते गले रहरी दाल ओते गले दियाद। कहू त केना हमरा बेटी के कान भरे छलै, केना उल्टा पुल्टा सिखाबै छलै, ओकरा नहि हम झोटा केस उखाड़ि लेबै आ सौंसे अंगना में घिसियाबै। हाँ ये काकी अहाँ सहिए बात कहै छियै, एकरा झोटा पकड़ के घिसियाबै ने तब एहि सौतीन के बान्हि छूटतै। हाँ त से हे ई बात तू याद राख ले। हाँ। फिर हम तोरा सौतीन के जे मारे ले जबा झोटा पकड़ घिसियाबा त बीच में एक्शन लै ले नहि आबिया। ये काकी हम कैला बजबै, हम सुनबो करबै तऽ अपन कान बहिर कऽ लेबै, आय आय कान हर कऽ लेबै, हम कभी कुछो देखबे नहि केलियै तऽ हमरा कोन मतलब। हाँ तऽ ठीके छै, ई सौतीन हमरा चिन्हना नहि है, केना हमरा घर में तोरे तोरे आगि फूकै छलै, ओकरा एहन मारि मारबै ने तऽ नाना गाम के रास्ता केहन होइ छै आ कोनी महा जाइ छै ने भक भक ओकरा सुझेतै। ये काकी जे देख लिया से अहाँ के अपन सास समझ के तऽ कहिए देलियै, अहाँ अपन घर के सम्हारि लिअ, अपना बेटी के नहि कतौ आबे जाय दियौ। देखऽ तऽ कनिया देखऽ तऽ, तोरा में ओकरा में कते धरती आसमान के फर्क है। धोछियाई बेटी के की जाने गेलियै बम बम कतऽ से उठा के लाबि लेलकै से न जानि। देखऽ तऽ कनिया तोहर व्यवहार कते नीक छ, बोली विचार कते नीक छ, कते बढ़िया से तू हाथ गोर समेट के छ, आ ऊ तोहर सौतीन जाबो 10 घर में झगड़ा नहीं लगेतै आगि नहीं लगेतै। है। ठीक है काकी, अब हम जाइ छी घरे। एगो बात आरो काकी, हम कहलिए ने से बात नहीं कहबै, जानबे कर छी केहन नंगटिनी, एकरा ने हम जितबै नहीं जितबी हम। नहीं कहबै कनिया, हमहूँ जाइ छलियै खेते दिशा, आब एहन बात तू हमरा कहि देले ने, खेत जाइके मने ने करै छै। चल हमहूँ तोरे जरा घरे जाइ छी। चलू ने तऽ। बाबा हो बाबा, एके बेरी एते कहीं मानलकै या मानी के चक्कर में कहियो परानो छोड़ा देत हमर घर वाली मिल के। कहि रहल छी मुँह लागल कि बह गेली, अभी पी लिअ पानी, अभी पी लिअ। ओकर आनल पिय बलू, हमर आनल न पिय, पेटे फुला देत, अंतरिये छता देत पेट में के हो बाबा। कहा तऽ कहियो धोखा से करू न कदे तरकारी बाबा। दजमान, बम बम दजमान। नमस्कार पंडित जी। आ खुश रह, खुश रह। हम कहलहुँ हँ। की कहलो यो? हमर अपने तबियत खराब है, देखे छी की बोले अतरिये छता जाता है। की भऽ गेल? 70% पानी तो सबके शरीर में है। अपना 90 रहले, आई भऽ गेल यौ पंडित जी, की कहू। बाप रे बाई, कोना भेलै जजमान? अच्छा छोड़ू, केना भेल से बात, अपन घर के बात के सुनाउ अहाँके। कहुना कऽ कऽ ठीक भेल, आराम हब, मुदा डॉक्टर लसेलियै। अरे ई भेलै कोना से कहू ना, छटै छी गप के धत्तरी। शरीर में पानी के मात्रा बढ़ि गेलै यौ पंडित जी। नहीं विशेष बाते नहीं बुझै छी अहाँ, की कहू अहाँके। अरे बढ़ि केना गेलै? बढ़ि गेलै एना जे मुँह दऽ कऽ बेसी धऽ देली लोटे लोटे भीतरी, बुझलियै? दौड़ो मार दे। अरे ई कंठ है की कथी? हवा फूल की ढारैत जो ढारैत जो पेट ता फेट छात। हाँ?